ई बुढ़वा के देखियौ तऽ नीक होतै आँय। गाड़ी चारि चक्का केने छलियै जे कैंसिल कऽ देलकै आ तब साइकिल पर हम बहू के विदागरी करा के लऽ जाइ छी। गाँव घर के लोक सब तमाशा देखै है, सब कहै कि देखी मंगला अपना बहू के साइकिल पर विदागरी करा के लऽ जाइ है। तऽ सर आँय? हमरा जे खिसियाइ छै हाँ। आँय, से अपना साउस के किया नहि कहलही, अपना सरहोजनी के किया नहि कहलही? आँय, तोरा इंतजार में गाड़ी वाला बैसल रहितै। हाँ, हाँ, हाँ। कते भारी लगन छै से नहि देखै छी। कहा ना तू पाई नहीं देलहा, कंजूस आदमी तऽ पाई के चक्कर में भाग गेलै गाड़ी वाला। हाँ, सास ससुर अब के काल्हि भऽ के कहियै जे बहू कऽ देलियौ, कहियै जे बाप हमरा बहूए नहि कऽ देलक। इएह। एक नंबर के तू मक्खी चूस था, मक्खी कंजूस चूस था। था। हैं? कहै छलियै जल्दी करू ये समधिनी, जल्दी करू, गाड़ी वाला उठै छै। हैं? हाँ। कते दूर और गाँव से? हैया, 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 कनिया बस देखियौ ई गाछी देखै छियै, ओहिके बाद कने परती भेटत, बाबू। फेर एकटा गाछी भेटत, हँ, बाबू। फेर परती भेटत आ तकरा बाद अपना घरे मे रहब। हँ बाबू। हाँ। कनी साइकिल एनी धला ना, कनी साइकिल धला ना, एनी आबा ना, एनी आबा ना, एनी आबा ना। हो बाबू। हे, हम जे साइकिल तू धरबै एनी आबा ना, हे, तू पहिले हमरा पड़तै। चले चले त हमर प्यार दुखा गेल, हाथ दुखा गेल, एनी आबा। हम उतरि जाइ छी। नहीं ठीक है, हम बैठो, पकड़ नहीं, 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 साइकिल नहीं, पकड़। नहीं, नहीं, बाबू गिरा साइकिल देत। पकड़। नहीं बाबू गिरे। गिरा देत हमरा। गुड़ के छै ना? नहीं, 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 नहीं खसब कनिया, हाँ चलू। गुड़ का ओनी पकड़े दे। हाँ। क्या घर में हमरा बियाह भ हमहूँ गेल? बैठ जाइ छै, चल। किया नहीं जाइन? चल। हाँ, चलू। बस बस, जे जते दूर कहलहुँ ना, हाँ, ततबे दूर छै। भऽ गेल हमरा। हाँ, हाँ। चल बौआ। दागरी कए देने छियै, गेलै सबटा से। कतऽ छै लसकल गाड़ी? ई जाने गेलियै एकरा सबके बड़ा अथी खूब खराब छै। आब घर कह से इंतजार में बैठल छियै हम सब चीज ओरिया के ईद विद के। ओकरा सबके कनिको ध्याने नहि रहै छै जे हँ जतऽ पर एलियै काम भऽ गेलै, काम कऽ कऽ जाइ छियै घरे, से तऽ करबे नहि करै छै। 1 घंटा भए गेलै, समधी कहलकै विदागरी कए देने छी। हे तऽ रास्ते मे टेंशन कैला लै छै? ओरिया के हैया बैठल छी। हाँ। बेटा पुतोहु आबैत हैत। की करबही तऽ सब चारू बगल टाइम देखै छै, छियै, एते। बुझलिही, हमरा तऽ खुद अपने आ बड़े बरियाती कोन पेड़ा रास्ता चाहिए पान खाए लगल हेतै। सेहो भेल हेतै ना, रास्ता पेड़ा मे कनि भए जाइ छै आब की करू? चलियौ ससुर गालिया दुल्हन धीरे धीरे चलियौ से गालिया, से गालिया हे ससुर गालिया दुल्हन से से बोलबै मधुर बोलिया। पढ़ै छियौ ना? उतरू उतरू उतरू। असगरे बैसल छै एहि गाम के 10टा महिला के बजा के रखला से नहि होइ। 1 घंटा बैठ के की तऽ सब चलि गेल। नहि उतरू ना। बैठल बैठल चलि गेल। सबटा देखै छियै बुढ़वा कंजूसा के 4 चक्का गाड़ी के छै तऽ की करतै, ओकरा भगा देलकै ड्राइवर के गाड़ी लऽ कऽ साइकिल हँ, पर। लोक सब हँसै अपन छलै। रे रे अखने जे छै डोनेट करै छै। हाँ, हाँ, हाँ। साउस के नहि कहबी, सरहोजनी के नहि कहबी, बुढ़बे जे केलकौ छै। ससुर एकटा गाड़ी टा के नहि देलकौ? गाड़ी टा के कतऽ से देतै? कैसे देतौ रुपैआ देतौ गाड़ियो कऽ पूरा देतौ। गाम घर में बैलो गाड़ी ले रहा। ससुर के कह देतौ ना। ले ले। कोनो बात नहि, हाँ, परसि दही। चिड़िया ला ले गे, चिड़िया कतऽ धऽ देलियै? या, जल्दी परछन कर। चुमा आउ ये, आउ आउ ना ये। जूता खोल के बैठबह। जा जूता खोल के बैसबै। पहिले ने तोरा सबके कहै के बाप रे चाही। बाप। आँय? कते तोरा आउ घपर ये। पतर छौ। आउ। अपने मोन तऽ हरायल छै छौड़ा के। हाँ। मोन हरायल छै। चुप, लोग सुनते की कहते? लायलियो हाला डाला नसी ले लो दीप हे, लायले लो ला डाला नसी ले लो दीप हे, परिचय लालानी सासुया पाने जातबे परिचय सासु ओतने आशीष है, जी बिहा है दुल्हा दुल्हन लाख बरिस है, जी बिहा है दुल्हा दुल्हन लाख बरिस है। भऽ गेलौ? लाल लाल डालबा में हरिहर दूबी धान है, लाल लाल डालबा ले चालनी दीदी अपन हे जतबे चुमायब दीदी ओतने आशीष हे जतने मायब दीदी ओतने आशीष। अरे भऽ गेलै कते अहाँ सब केने छी दुल्हा दुल्हिन देख लाख बरिस हे। तोरा तऽ नहि चलै छौ खाली अथी लागल। एते कम जल्दी कर ना, हम थाकल छी, हमरा छै। बेदी के धुआं लागल है, औंधी लागल हम सुतब। नहि नहि भेलौ जल्दी कर। धीरे से दही ना, धीरे से कते दौड़ से दाबै है कना। हां देख देख देख, जा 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 ये भ जाय लगतो गे। देख देख ए कपार में भांग दिए गई आई देख देख भ गेलै भ गेलै, मजाक सजाक होइते रहे। ले भौजा भ गेलौ। हां भौजा छले मजाक के केलके त आब कहिया करते। ले चल घर चल घर निकर जुग जुग जिया बेटा लाख बरिस सोहागवती रहिया जिंदगी भरि निके रहिया। अये ये कोन घर सजेने छियै? अये ई घर। अच्छा बौआ वाला। हां खूब खुश रह, खूब खुश रह। हां दान दानाइत रह दुनू प्राणी। ले त तोरा नहि गोर लागल को गया। हां गे लागल के नहि गोर। अरे बाप रे बाप, मम्मी का अब ना अब ना जा जा जा, ये की भेलिए? हो बाबू मैं गए देखै छी देखै छी देखै छी बाप रे की भेल गे? देखी ना दर्द होय लगलै गे। बाप रे चल दर्द हां दर्द होय है। देखो अब पता ले जेबी। रे रे सार मारा लिए रहो मारबै किया हो? ए हम बुझै छियौ बुझै छियौ तोरा, तू मारने है भी। घर में मारली पेटर मरे। नहीं गए नहीं मारलिए गए गेलिए अचानक कबर घर में गेलिए दर्द एकरा शुरू भ गेलै कर गए। एमरा बाबू हमरा त जान गेलै बाबू कतना एहन का मारली। हमरा त दोसरे शक बुझाइया। की कहलिए रो की कहलिए बाबू तू बता। अच्छा दिमाग खराब करै छै ये बर्दाश्त कर नहीं ये। बाप रे बाप केना मर जाए पुरबे न करैया की बात छै ना भेलै। हम मुंह के ताकै छै डॉक्टर के बजे नहीं आबन। हां डॉक्टर के कि देखा नया नया बियाह के लिए से हमरा बहू के की भ गेलै रे बाप। ई धचवा धचनिया सब देखल ले जे देखै नहीं है देखल ले जाय ओकरा सब के। हैं बुझल के बियाह क के ले हन त बाप रे बाप। अच्छा हे हम डॉक्टर बजे नहीं आबै। जल्दी जाय ना कुछो रास्ता में खेबो केलको गई कुछो नहीं खेलकै गे। गई दाय गई नजर लगा दलको गई कुड़ फुट्टी सब गई हेजा वाली फौती वाली गई लखवा वाली सब नजर लगा दल हमरा पुतहु के। देखै छी की भए गेलै गौ नजर लगा दलको बढ़िया देखलको रहल नहीं गेलै हँ। गई धोचिया ही सब गई ककरा आँख में बजर खसल रहो गजर निकलल रहो गे की कह देलकै गौ बाबू गौ। बाप रे बा जुलुम भऽ जेतै डॉक्टर साहेब जुलुम भऽ जेतै। बेटा के बियाह केलहुँ। देखियौ हमरा बहू के बियाह क के लिया तुरंते दर्द शुरू भ गेलै। कुछो नहीं केलकै डॉक्टर साहेब घरे पर जखन होतै। अरे डॉक्टर साहेब नाला लगियौ ना नाला। आब देखियौ ना जल्दी से यौ आप नहीं जियब यौ सर पटाइ छै बाप रे रोग व्यापार। कन्या कन्या कनि दम धरा सटबऽ दहक। अस्थिर रह अस्थिर रह। डॉक्टर साहब कनिया आला चापि कऽ कनि देखियौ ना। जरूर कोनो डनिया जोगनिया सब नजर गुजर लगा देन होतै हैं ते दुआरे एते बुझे भ रहल है। डॉक्टर साहेब एते मोट के सुइया देबै? कोनो भैंस डॉक्टर साहब डॉक्टर साहब हमरा पुतहु के बड़ दुख हेतै। नया नया पुतहु छै डॉक्टर क्या साहब बात कर रहे हैं यार, समझाए अपने। एकरा गोटी दऽ दियौ। अरे गोटी से जल्दी फायदा करता है सुइया। सारा छर पटाइ छै एना। हमर भौजा कोनो भैंस ले त हमरा सुइया देला। बताओगे आप ठीक है तो कहै छै भैंस के जो इसका दर्द हो रहा है उसी का दवाई नहीं दे रहे हैं। ये पता है 5 ml दे रहे हैं। जेहने बीमारी तेहने सुइया। हमर भौजा ठीक हो जाए। डॉक्टर साहब जाओ अपने जाओ। मर जा मर जा मर जा। उधर घूम उधर घूम घूमिए। उधर घूम उधर घूम। आराम से। हां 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 तब बता तीसरा हो गया हो गया हो गया। बाप रे रे चार चला जा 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 तोरा की भेला बाबू? रे बौआ एक बेर जे हमरा हॉस्पिटल में दवाई दा सुइया देने छल हाँ। श्याम मुँह पड़ि गेल हमरा। बुढ़वा कहीं के हमरा बहू के देह सुइया दुखाई है तोरा हैं? बुढ़ौरा कहीं के। डॉक्टर साहब आराम भऽ गेलै की केना होतै कन कोन बीमारी है कोन रोग भऽ गेलै? ये ये बीमारी अंदर में चल के कहीं चेक करना पड़ेगा पूरा अंदर में? हाँ मशीन लगा ठीक के है, चेक करेंगे उसके बाद हम बताते हैं। उठिए आराम से उठिए। अभी तत्काल के लिए दर्द आराम हो गया है। सुइया दे दिया। नीक नहीं हेतै जे हमरा पुतहु के केलकै तकरा आँखि में रतौनी भऽ जेतै। दर्द के बीमारी तऽ लोक केलकै कते गलत करबा। लोक केलकै ये सब जोड़ै छल हमरा पुतहु बूढ़ भए गेला नहि बुझला। जते जे सामान देलकै ना लोक सब पूछै छल साथ सुनै छ कनिया बड़ सुन्दर छै कनिया बड़ सुन्दर छै बहुते लेनदेन केलका। जे हमरा कनिया के किछु भऽ गेलै हमरा पुतोह के भऽ गेलै सबके पुतोह के घर में घुसि कऽ की कहि देलियै हँ गारि पढ़बै। पागल भए गेलै ई। शांत रहना डॉक्टर साहब चेकअप करे त बैसे जा गेट पर। अच्छा आबे जा आबे दियो कनिते छी। जय हनुमान ज्ञान गुण सागर हे भगवती हे भगवती। उठिए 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 जल्दी से कपड़ा लेके आइए कपड़ा लेके आइए जल्दी से कपड़ा लेके आइए कपड़ा लेके आइए कपड़ा दे घर से कपड़ा दे। हाँ जल्दी कपड़ा लेके आइए। है यह दोनों दही यह दही यह दही लिया डॉक्टर साहब नहीं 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 ये क्या दे दिया पीला कलर का कपड़ा? लाइट कोना लिया नहीं है। शांत रहिए शांत रहिए। रे बौआ चिचिया किया छै? हम की जाने गेलै कथी ला चिचिया है? नुआ कथी डॉक्टर मांगे? अब हम की जाने गेलिए हमरा सब तऽ नुआ कथी डॉक्टर मांगे छै? अरे झाँपि कऽ देखै छतै के की भेलै? हे भगवान रक्षा करिए हमरा बहू के नीके लाले ठीक भऽ जेतै भगवान। हे बरहम बाबा ठीक भए जाइए। मुबारक हो मुबारक हो बधाई हो बधाई हो। सुनिए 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 अरे आप दादा बन गए आप दादी बन गई अरे आप फुआ बन गई हाँ और आप पापा बन गए। देखिए कितना सुंदर बच्चा है देखिए बच्चा। अरे जा जा बाबू बाबू जा बाबू जा सबके दाँती लगले जूता सुनाए। क्या हो गया? नाम सुनते बच्चा के ना उठ उठ। अरे क्या हो गया यार? की भेला बाबू की भेला? हमरा बच्चा होले ने हमरा कनिया के। ई कथी भऽ गेलै? कितना सुंदर है बेबी बहुत सुंदर है बेबी। आइए बियाह कऽ के एलैया। आइए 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 हमरा एकटा चीज बताउ तऽ हमरा अहाँके जे बियाह भेल तऽ 1 साल के बाद अहाँके पेटमे छौड़ा छल हम मंगला आइए एलै आइए केना बच्चा भऽ गेलै? कुछो नहि पूरै छै एकरा ककरो छलै लोगे के छलै बच्चा। नहीं ये इंटरनेट के जमाना आबि गेलैया। कहीं इंटरनेट वाला बच्चा तऽ नहि छै पूछ नहि। बाबू देखा बेटा भेलै हमरा बेटा भेलै देखा सीख लिख हमरे पर गेल है मुँह काना ठोरा नाकार हमरे नहीं तऽ लगै है। जा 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 की भेला बाबू? क्या कर रहे हैं आप? मार क्यों रहे हैं? डॉक्टर साहब डॉक्टर साहब डॉक्टर अहाँ जाओ अहाँ जाओ नहीं अहाँ घर जाओ अहाँ घर जाओ हमरा घर के बात। हाँ बाबू रे ओम तऽ मुरुख चपाट। हाँ तो तऽ पढ़ल लिखल छै ना। हाँ हमरा एकटा चीज बता कि दुनिया में बहुते किताब पढ़लिए बहुते दुनिया घुमलिए आइ रौ बच्चा जे छै और मिठाई का डिब्बा फीस दै छियौ। अरे अरे ये क्या घर लागे अरे सजब घर पर पहुंचा सुइया दे देंगे सीधा घर में। अरे बौआ पूछा ना धिया पुता तऽ एक साल के बाद होइ छै ने आई केना के तुरंते भए गेलो तुरंते केना भऽ गेलो रे की हमरा समाज कहत की लोक कहत रास्ता चलनाइ मुश्किल भऽ जायत आँय? नाक कटा लेलियै हाँ, भऽ गेलै तऽ की भऽ गेलै बाबू नाक आँय? कटा लेलकै कि मुँह ओनाहिते देखा जे देखै छै बान्हल घर आ जलमायल बेटा मुँह ककरो ककरो देखबै नसीब के होइ है। कतौ नहि रहल भरि गाँव सन बेटा के बात कहै छौ कि बान्हल घर आ जनमायल बेटा ककरो ककरो भेटै छै एकरा नहि रखबो ई हमर पोता नहि ई हमर पोता नहि ई हमर नहि छियै ये बौआ के मम्मी हे देख निकाल ओकरा घरसँ घरसँ निकाल एगो माला ताला पीन नहि छौ सब चीज लोक की कहते रे नाक कटा ई देलकै। की तोहर करतै बच्चा बुढ़िया की करतै नाक कटा देलकै। पोता होली मिठाई खियाई भरि गाँव दो बाटी मोन के मारि देखै छी देलकै, देखै छी देखै छी हमर देखै छी बेटा कनि छी। आँय? ई तोहर जनमल नहि छौ हँ नहि छियौ ई जनमल नहि छौ देखिए देखिए हाँ ठीक है तो कोई भैया से ना कर दिमाग और खसा के जो रे कलंकी हमरा घर में की कलंक लगबै ले एलही माय है। कलंकी माँ या बाप कथी करता है कथी करता है इज्जत प्रतिष्ठा डुबा दिया आय पता नहीं ककर जनमल है नहीं जनमल है हमरा बेटा के गला में बांध दिया है आय खबरदार खबरदार हमरा इज्जत पर अगर हाथ उठेलू तऽ ई बच्चा अहीं बेटा के पैदा केलिए हमर बेटा के हाँ केना हमरा बेटा और बेटा एला आइ बियाह तऽ कलंक हमरा बेटा के भए गेलै गे बियाह ना केलिए लेकिन सुहाग रात बहुत दिन पहले मनेने रहिए पहिलुके वाला बच्चा है कहाँ कुमारे से लव करे छलिए जा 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 देखे जे जूता सुना जूता सुना जूता सुना नहीं है जूता सुना जूता सुना नहीं चले पानी मारो पानी मारो ऊपर पानी मारो उठा बाबू पगला गेलै एगो कहै छौ पहिने से चलो सुहाग रात मनेने। अरे सारे महाराज ए महाराज लव मैरिज में एनाहिते होय ए महाराज ए लव महाराज कऽ के जब बियाह करे ओकरा एनाहिते ए होय महाराज ए ककरो महाराज तुरंते भऽ जाय ककरो 2-4 महीना के बाद होय बाप रे बाप रे बाप रे मैके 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 4-2 लाख रुपया मांगने छलियै 51,000 टाका जे नहि देलकै तऽ तू हमरा से लड़ि देला आब बुझै छियै आब बुझै छियै की रात छौ कथी राज छलै कोन बात सब राजनीति इएह फिट केने रहू इएह आब पैसा कौड़ी सब चीज के भूल जैथिन आब देखे छथिन सोन सन के पोता छै। आँय? आ देखे छोरा माला हमर पकड़ लेलक ई छौड़ा जे है ओकरा संगे बियाह करै ला जे बार बार जिद करै छल ओही लड़की से करबै ओही जाय लड़की से। आबै छलै हँ एक साल से तब ने पहिने वाला छै की करबा हाँ सुना ने, घर के बात छै झापक कोना के इज्जत जा प्रतिष्ठा जा तऽ जा नहि कर छौड़ा माला हमरा पकड़ लेलकै हमरा बुझाय की ई बाप के बियाह फेर से करे तऽ जयमाला करबेतै तें तऽ छौड़ा माला पकड़ लेलकै बाप रे बाप ले पोता के लिअ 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 केतनो फेंक देबै ने तैयो ई अहाँके पोता रहत बाबू तोरा और खुशी होय के चाही कि एक दिन में दू दू टा डबल डबल खुशी तोरा भेटला एक तरफ बेटा के बियाह एक तरफ छठियार के भोज करबा दू दू टा भोज तोरा करे पड़ता बियाह के भोज अलग आ छठियार के भोज अलग सब करे पड़ता ससुर के कहिए 1 लाख रुपया भेज दियो हम कता से करबी हैं हमर ससुर कता से करते जल्दी गए पैसा निकाल के लकिया लकिया जाइ छी हम दुनू प्राणी दू दू टा भोज लगा देलकै पृथ्वी भोजक रहैये ने छै ताबा छठियारी भोज दऽ की करबिही गरा में जे घेघ पड़तौ तऽ डोलबा पड़बे करतौ गे गला है में ढोल अहाँ सब पड़तौ, कथी देखै छियै टुकुर टुकुर अहाँ सबके तऽ बड़ मोन लगैत हैत लेकिन अहूँके कहि दै छी जँ बेटा जिद करा जे हम ओही लड़कीसँ बियाह करब आ पहिनेसँ वार्तालाप होइत रहै तऽ बुझि रखियौ दालिमे किछु काला अछि सब चीज जाँचि परखि लिअ नहि तऽ जे दशा हमरा पुतोहुके भेलैए से कहीं अहूँ सबके घरमे नहि भऽ जाए ताहि लऽ कऽ एहन काज नहि करब जाँचि परखि कऽ बियाह करब।